गायत्री सुनो ना, एक कप कॉफी पिला दोगी? सर में बहुत दर्द हो रहा है। अरे मैं तो अभी ऑफिस का काम कर रही हूँ, तुम खुद बना लो ना। और सुनो, अगर बना ही रहे हो तो एक कप मेरे लिए भी बना देना। हाँ ठीक है, कह लिया। हेलो। अरे सुमन, जरा देखो ना कौन है दरवाजे पे। हाँ हाँ देख रहा हूँ। अरे भाई खुला ही हुआ है, आ जाओ अंदर। अरे सुमन, हाँ दरवाजा खोलिए के रखे छी? चोर चहार सब नहीं अबै छै की? रे एकटा बात बता, यह तोहर 12 बाजि रहल छौ, देखी तऽ कनि घड़ी देखी ना कि घड़ी खाली पहिरबे करै छी। रे हमरा तोरा जकाँ कमाय वाली कनिया थोड़े ने अछि जे काजो वाली राखि लेब। आइ रवि छै, रवि दिन बड्ड काज भऽ जाइ छै। कखनो कखनो ए ई लऽ लिअ हम स्टूल। हाँ हाँ हाँ, आराम से पैर फैला के बैस ना। आ कखनो ए एना एना कपड़ा, एना एना झाड़ू, अहे हाँ, कखनो काल का एना एना पोछो, आ कखनो काल का हे पतीला उठाउ आ एना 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 बर्तनो धोबऽ पड़ै छै। हे ओही सबमे लेट भऽ गेल। ठीक है भाई, बड्ड दुख छौ तोरा। ए छोड़ी सब रौ, कनिया के नहि देखै छियौ? अरे भाई ओ अपन घर में छै। अपन घर मतलब? अरे अपन घर मतलब अही फ्लैटक दोसर कमरा में छै। ओहो। ऑफिस के किछु काज कऽ रहल छै। तोरा नहि बुझल छौ, आइ काल्हि कोरोना के वजह से जहिया से ई वर्क फ्रॉम होम चालू भेलैया, जखन मोन होइ छै ऑफिस वाला सबके कखनो काज पकड़वा दै छै, राति बिराति कतहु बुझबे नहि करै छै ई सब। हो, सेहो सब होइ छै। हँ, बड्ड मुश्किल छै भाई, की कहियौ। अरे रोहित, तुम कब आए? अरे भाई तुम इसका नाम नहीं ले सकती हो। भला क्यों, इसने ऐसा क्या कर दिया है? अरे रिश्ते में ये मुझसे बड़ा है तो ये तुम्हारे जेठ जी लगेंगे, और हमारे यहाँ मिथिला में जेठ का नाम नहीं लिया जाता है। अब तुम ना ये मिथिला मिथिला करना छोड़ो। पहले तो महिलाएं घुटने तक घूंघट करती थी, अब तुम बताओ क्या ये संभव है? और वैसे भी मैं ये जीन्स शर्ट में घूंघट लेकर आऊंगी तो तुम्हें अच्छा लगेगा? छोड़ो भाई, तुम्हें समझाना तो ना के बराबर है। मुझे तो ऑफिस ही जाना पड़ेगा, घर से तो काम हो नहीं पाएगा। और सुनो, मैंने ना कुछ खाना बनाया नहीं है, तो प्लीज तुम खाना बना लेना और रोहित को भी खिला देना, या तो बना लेना या मंगवा लेना। हाँ हाँ तुम जाओ, कोई बात नहीं, मैं देख लूंगा, मेरा ही दोस्त है ना, जाओ। चलो ठीक है सुमन, मैं जा रही हूँ, शाम को मिलती हूँ। Bye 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 Rohit. Bye Rohit. भाई कनिया खूब ध्यान रखै छथुन, बड्ड कपरगर छ तू मुदा। रे रे चुप रह, बुझ गेली? अलुआ ध्यान रखैया अलुआ। भोरे कहलिए जे आइ हमर दोस्त रोहित आबैया। अच्छा। तऽ किछु कनि नीक जकाँ बना देबै। से कैले बनायत आ बनायत की सुथनी। जहियासँ बियाह भेलै भाय तहियासँ कहियो जोमैटोसँ तऽ कहियो स्विगीसँ मंगा कऽ खाइ छी। रो भाय, कनिया करबे कमाय वाली आ शौक मनोरथ पूरा करबे से केना हेतौ? से तऽ भाई तू ठीके कहले है। पहिले सब पावन त्योहार में गांव जाइ छनु है, आब तऽ मुदा सेहनता भऽ गेल गांव गेला। कहियो जे कहबो करै छियै जे चलू गांव से घूमि कऽ आबि जायब, तऽ कहत कि मुझे नहीं जाना है, आप ही चली जाओ। अच्छा। तू सब कम से कम पावन तिहारे जाय तऽ छै, हमरा तऽ सपना भऽ गेल गांव गेला। ई सब किछु नहि कहू भाई, हमर हाल तऽ बुझाय तोरो से खराब है। रे तोहर तऽ बुझलियो जे कमाए वाली कनिया छौ, ऑफिस से छुट्टी नहीं भेटै छौ, तैं गाम नहीं जाइ छै। मुदा हमर हमर तऽ भरि दिन घरे में पड़ल रहै छै, आ तैयो कखनो जे कहबै जे गाम चलू तऽ एना एना मूड़ी झाँटा लगै छै, आ की कहतौ जे हम गाम नहि जायब। आ पुछबै जे किया नहि जायब गाम, तऽ की कहै छै, गाममे लाइट नहि रहै छै, हमरा बड्ड गर्मी लगैया। जेना बियाहसँ पहिने हुनकर बाबू एसीए मे रखने रहै छलैया। हाँ, आब आब जे छै से 2 सालसँ गाममे लाइट ताइट तऽ आबि गेलैया। आब कहै छियै जे आब तऽ लाइटो आबि गेलै, हे इन्वर्टरो लगा लेलियै गाममे। आब कहै छै जे आब चलू, तऽ आब की कहै छै जे हम नहि जायब, गाममे जंगल झाड़ी बहुत भऽ जाइ छै। तऽ हे यो एना एना देखबै छै, देखी ने यो यो टाके मच्छर हमरा काटि लैया। भाई सच कहियौ तऽ हमरो बड़ इच्छा छल जे कमाए वाली कनिया करितहुँ आ दिल्ली सन शहरमे खूब नीक जकाँ रहितहुँ, मुदा संगे माय बापके छोड़ि नहि सकै छलहुँ हेँ, तैँ गामक कनिया केलहुँ जे गामसँ आबऽ जायमे छन्ने छन्ने गाम जायमे दिक्कत नहि हैत। सबटा पाबनि तिहार सर समांगके शुभ अशुभ काज सबमे बेर बेर अबैत जाइत रहब, मुदा उल्टे भऽ गेल। कनिया गाम जेबा लेल तैयारे नहि होइ छथि। आइ 5 सालसँ बेसी भऽ गेलै ओकरा गेला, मुदा हम तऽ सब पाबनि तिहार सर समांगके शुभ काजमे अबैत जाइत रहै छी। तखन तऽ रोहित भाई हम बेकारे एते सोचै छलहुँ हेँ, जहन दुनू के हाल एके जकाँ है तऽ ठीक छै, चलऽ दही। हाँ भाई, हे कनिया जो नहीं जाए छथुन तऽ कोनो बात नहीं, मुदा तू आन जान गेनाइ नहीं छोड़। छोड़ भाई ई सब चीज छोड़े, ई सब छोड़। आ की खेबै से खाना ऑर्डर कऽ दै छै, आबै बैस बैस, छोड़ खाना के भेलै जोगाड़। कह कएटा कुट्टी खेबै माछ, बाज। कुट्टी ऑर्डर कऽ दै छियै, कह ने क्या कुट्टी खेबै, बाज। कुट्टी गानि कऽ खुएबही? अरे तोरा जैटा खाए के छो तू दुकाने खाली है। अपना मिथिला के दहिला वाली छथिन एकटा, से बनबै छथिन, ओहे अपन मिथिला वाला स्वाद छै। चल। दुकान बेसी दूर छै? नहीं नहीं, हेतै एतऽ से 1 किलोमीटर लगभग। चल पैदले चलि जायब, भात के खेतै माछे खायब खाली रोटी वाला। चल ले। ठीके कहलियै भाई, चल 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 जल्दी चल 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 चल। अबे अबे चले जोगाड़। चल चल।